कतौ जाय छी त ई पचरी के कथी ला ललै छी संगे में? आय ई की अहाँ बाजि रहल छियै? बाबू अपन बेटा के लोग पचरी कहै छै। अरे शादी के सालगिरह मनावे गया छे त दुनू प्राणी जैतियै आ घूम फिर का बस खा पी कर निक बजा आबि जैतियै। ई घड़ी घड़ी हमरा तबाह केना ककरो कहै प्राणी घूम के चलि अइतियै रे, लेकिन बच्चा के कत छोड़तै? तखन से खाली बुलेबे करे चा खाय ले कनी खेब कतौ रुका ना रे। त होटल फोटल मिलतै तब ना होता खेबै। खाली खा खा केन छै तखनी से कहलौं जे अहाँ त बड़का होटल में चला ना, बड़का होटल में समोसा छलियै। अहाँ के नहीं पता य जे एने कतौ होटल आर छै, बच्चा के खिया दियो ने। रे होटल मिलतै तब नहीं त तखनी से खाही खाही कर रहले हन। मंदिरो तर नहीं खिया देला, मंदिर तर चलले एगो होटल। हर समय छै से हमरा बेटा के अहाँ कोनो गंजन रखली आ बेग धरू लाओ। बेग की करिए हम? बेग की करिए? अरे बाबू हमर एते अबला कबला के हमर बेटा या तब अहाँ जे छै से कखनो देखऽ नहि चाहैत रहै छियै। हां सिक्का पर चढ़ाइयो, सिक्का पर की चढ़ेबै? आय बाबू गाब गाय। हां हो बेटा खरबूबा हमरा भूखा का छोड़ देने है। होटल भेटतै ने त तोरा हम जे छै से खिया देबै। की से खैबो हमर बेटा? समोसा खेबै और की खेबै, लिट्टी खेबै और की खेबै, की खेबै और लचगुल्ला खेबै, बड़का वाला लचगुल्ला। बैग में अहाँ सब चीज हम खिया देब अपना बउआ के। सब खइया होटल मिलतौ तब ना खेबी। देखी ना बाबू धाई धाई केना बाजे बाबू। या किया ना अहाँ बाजै छियै? हैया हैया ये मैं गए होटल, गए होटल। चले गए चले गए चल चल गए। या पूछियो त होटल ले ले, होटल ले ले, होटल ले ले। पहले हम लाबे दे दे। मनसुखा की है ई सब? कस्टमर छथुन। ए लचगुल्ला दियो, ये दू गो लचगुल्ला। देखियो रे पहले खाना खेबी तब ना रसगुल्ला ऊपर से। बैठू ना, बैठू ना, इधर बैठू ना। ए हम लचगुल्ला खेबै पहले। बउआ क्या क्या आप जो है बनाते हैं इस होटल में? हमरा होटल में है दाल भात चोखा पापड़ तिलौरी और चटनी और रोटी में। सुनू ना उधर कहाँ देखे छियै? क्या सब आपके होटल में बनती है? हमरा होटल में की सब बने बैसू ना बतबै छी। लिया बैसू, एहि पर बैसू। कहू ना ओरिया के बैसू। हां या ई की कर रहल छी अहाँ? थपिया देबौ हम। कैला थपिया देबै यौ? तोरा थपिया देबौ हम। देख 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 हमरा रे हाय, हमरा थपिया दे। हमरा देखौ त बाप के थपिया देता। आ बच्चा छै कहिए देलकै त की भेलै? हां बाना में हाथ द के खइयो बाजब नहीं त सीधे ठोठिया देबै हम। अरे बाबू हाय आओ होटल लगे। हमरा होटल में खाइयो ना, खाना आर बनेने छियै नीक नीक। होटल है, होटल है, होटल है, होटल है, होटल है। हम एबै होटले से हम सब खो जाइ छलियै। लिया कुर्सी बैठू, बैसू दीदी। बैठा ना, बैठा ना। उधर जाके बैठ, बैठ उधर। अपने बैठता हमरा नहीं बैठे देते। हां बैठ बैठ ठीक से बैसू। कखनी से हम खोइ छले कि होटल या मिलतै तब मिलतै। आ देखियौ होटल वाली। हां कहू ना। दुगो लचगुल्ला दियो ना त लचगुल्ला दुगो जल्दी। दुइए गो लेबै? अखने रसगुल्ला खेबही कि अखनी तू दालि भात तरकारी नीक बेजा खेबा तब ना ऊपर से रसगुल्ला खेबै? नहीं हम खेबो कोनते, तोरा की जाया? चुपू नै यौ। आ शादी के सालगिरह छला, खुशी खुशी से जे बच्चा जे छै से मांगते खाय ला उ खिला देबै। रे त उ दैया रहल कथी खेबै दू? आ कहलहुँ की जे की की सब बनैया यहाँ के होटल में? सब किछु बनल है। कथी चाही कहू ना। बाप रे कहू ना कथी चाही? बर्तन धो देली, बर्तन धो देली। हां अच्छा ठीक छै, रुकू खाना पीना हिनका सबके दै के छै ना। की की बनै है? कथी दिए? कहलहुँ त सब किछु बनल है, अहाँके कथी चाही से खाली एक बेर अहाँ बतैयौ ना। कहलहुँ की हां कथी खेबै हमरा हियाँ? कथी सब खाना यो बनल? दाल है, भात है, चोखा है, पापड़ है, तिलौरी है, भुजिया है, मटर पनीर है, साग पनीर है, आलू कोफ्ता है, भात पापड़ सब। बाबू आई बाबू तू अपन सेटिंग क लेल छाक ना? चुप अहाँ कथी खेबै? आई ए त क लेने जाक बौआ। रखनी एबे केली हन ना, बात कोई देना की की बनल है से के बारे में बात करबै। हम लोग सेटिंग कला देना। बाप रे खाना में संगे खेत केना से बतिया त संगे बतिया के बच्चा के मारै छी अहाँ यौ? रे हम किया मारबै देखै जे कि खुरू खिला कहै छै यौ ने कहलहुँ कि एक प्लेट खाना निनाइयो। एक प्लेट कथी लऽ के आउ? हां कथी? दालि भात जे बनल ये से लऽ के आउ ने। दालि भात उ के है? ओ रिश्तेदार भेलै हमर, बुझलियै? ओ रिश्तेदार या ई के है? ई हमर जे है भगना होते, भगना। भगना? हाँ हाँ हाँ। बाबू बाबू कहै छलै। बुझियौ रे छोट धिया पुता जे दादो के बाबुए कहे लगे है, मौसो के बाबुए कहे लगे है, आ अपन बापो के बाबुए कहे लगे है, त ओइमे की बात? ए चाल बाबू हे, तू हमर बाप छी कि नहीं? तू झूठ क्या बाजे छी अखन? पप्पा है यो। हां हां यो। रे की भेल बौआ रे? रे प्यार से कहै है, प्यार से पापा। कथी खेबै अहाँ कहियौ ने। है जा हमरा बच्चा लाइन दे ने पहिले एक प्लेट लगाउ ने खाना। हां लाज जे अहाँ कथी खेबै से कहियौ ने। मनसुखा अहाँ छियै गे बच्चा के दियौ हिनका खाइ। ई सब त आनै छै नहीं खाली खाइ कथी खेबै? कथी खेबै? हमर बाबू कहते तब ना, हमर बाबू कहै अखन हम नहीं खेबै, हमरा बच्चा के दियौ। चाचा हां हां कथी खेतै बौआ? ओकरा जे मन है से दियौ ना। शायद गज बहिर छै। सुनू ना। हां कहू ना। हमर बाबू की चप पूछै छल? वहां के बाबू थोड़ी, उ त मामा है ना के। ओए बाबू है माल झूठे कहलक अहाँ के। है बाबू है? हां बुझल छलै की बाबू की सब कहै छल अहाँ के? की कहथिन हमरा, उ किछ नै कहै छलै, खाना पीना दिया पूछै छलै और कथी। कहलु की हमरा से बियाह करबै? उधर कथी बतियाइ छी धिया पुता के फेरी में नै ने जाउ। यो चाचा चाची कथी खेथिन? जाउ एने आउ। हट यो त की कहै छथिन? एने आउ। हट न। हां की कहै छियै? कहलहुँ कि एने सुन। हां कहू। कथी हमरा जे छै से बेटा के साथ अहाँ बात करै छी, हमरा घर वाला के साथ जल्दी एक प्लेट खाना दियौ ने हमरा बेटा के। ये कथी बात करबै? खाने दिया ना पूछै छी अहाँ लेबै खाना? लेने की आउ। की खेबै से फरमाइश करऽ पड़ै है। उहे ना फरमाइश करियौ ना। अरे 56 प्रकार के भोजन मिलत हमरा होटल में, जे कहबै उ मिल जायत। बाबू आय ई मौगी जे छलो से के लगता तोला? होटल वाली भेलै बुझलही। हमरा के लगते? हमरा तोरा कोई नहीं लगता। कोई नहीं? नहीं। ए हमरा सबटा पता है। रे अपना सबटा ही मुसाफिर छी ही, आ अनजान जगह खेले आलिए त उ के लगतौ तोरा? आय अनजान आदमी ना भेलै। ए बैठू ना बौआ। मोची लगते हमरा कोने चले हमरा कोई गुला। कहि सकै छी अपना मन से मौसी, कहि सकै छी। नहीं कहबै हम, नहीं कहबै। त नहीं करी, बैठ बैठ, नहीं कहबी त बैठ। रे बौआ है तखन से खाय ला कहै छी दैला त देबे ना करै छै। रे बौआ चल घरे पर तोरा बना देबो खाइहे। नहीं हम खेबै आते। दी ना खाना दऽ दियै। हां दी ना। कहलहुँ कि अहाँ के व्हाट्सएप नंबर कते है? हमर व्हाट्सएप नंबर लेबै? हां। अच्छा लाउ ना फोन। में हम चीटिंग करबै अहाँ के। ठीक छै व्हाट्सएप पर। ठीक छै हम नंबर बताबै छी अहाँ के। बता दिया ना हम लिख लै छी अखन ते। बाप रे बैठू ना। अहाँ के नंबर लिखा दै छी बुझलियै? खाली एकरा नहीं कहबै जे नंबर लिखिया लै छै। हमरा बाबू के नहीं देब अहाँ। हाय की अहाँ किया देबै धिया पुता के? अहाँ किया खराब करल? ई मर्दावा तो ई होटल वाली से लगै छै जे छै से कोन चक्कर चलबऽ लगलै। बाबू हम कह दियो मियां के छपटा बात। हैं रे तू कथी कह देबी रे? कथी कह देबी? ई होटल वाली छै जे नंबर मांगे छहक आ कहलक हम फोन कलब, हम छीन गेलियो। देख देखी बता हमरा हैं रे ओहि दुआरे फोन नंबर मांगे छियै? आँय कहियो खाए के मन होतौ त फोन करबै या लऽ के चलि जेतै घर पर। हमरा छिखाबा नै, हमरा छिखाबा नै। सुनू ना हम तोले बेटा छियो। यो खाओ ना खाना। त हम का कहै छियै जे पिटियौ छाती। बौआ जल्दी खो आ चल खाओ, साँझ पड़ल गेलै चल। चाची अहाँ कथी खेबै से बतेलियै नै? दौड़ बाजार खसे हम कथी खाएब? हम नहीं खाएब, हम रसगुल्ला खाएब। कथी खेबै? हम रसगुल्ला देबो अहाँ के, हम प्यार से खिलाएब। हमरा से अहाँ किया? अहाँ किया खिएबै प्यार से? घर बाली हमर जे रिश्तेदार भेलै तो हम ना खुएबै, अहाँ किया खुएबै? अहाँ के रिश्तेदार है ना। हां हां हम ओकर हम अथी खिया दै छियै। ई की बात बाजला? हैं तो रिश्तेदार लगता हैं? के लगता? हमर my है आ तोहल कनिया भेला नो। देखियो देखियो बुझे नै आबै एकरा, बुझे नै हो ये। हां यो ठकै छियै। तू बता एकरे बात करै छी? आँय ए हमरा बाप के लोफलाहा बाप के बात नहीं कलो, एक नंबर के लोफल है। कथी कहलियै अहाँ? की बजलियै? एक बेर और बजियौ त। कहै की का कुछ बजलियै? अहाँ एकर चाची लगबै। है दिमाग खराब भेल गेल से कहै एकर। नहीं बात बुझबै अहाँ। कस्टमर मतलब दुकान वाला के नीक जका जे नहीं अहाँ जे प्यार दुलार देबै त फेर नीक से छौंक के दालि नहीं देत, हमरा दालि नीक से नहीं खाइ। भूज के तरकारी नहीं देत। के सुनियो हम ना, घरे में छौंक के दालि खाम। सुनो एने सुनू ना, कहलहुँ की पैसा वैसा दऽ देबै ठीक ना, ओनाहिते ने भागि जायब, बुझलियै कि ना? अहाँ कहबै त हम जे 5 कट्ठा जमीन जे है पिछला घरारी हाँ। अहाँ के नाम से लिख देबै। बाप रे, ठीक छै लिख देबै। आले टोली के 5 कट्ठा जमीन लिखेला जता। हम तो जाइ छी आब कह देबै पुला बात, पुला बात कह देबै my के दादा के सबके कह देबै हम तो घर पर। कथी कहि देबै अहाँ? ई अखन तऽ अहाँके कहलक ने 5 कट्ठा लिखबै, 5 कट्ठा। कहलहुँ हाँ। जे पाइ दऽ दिअ आ हम जे छै से बौआ के हम खाना खिया के आबै छी, अहाँ जाउ तऽ देखबै दूरा पर जे छै से गाय आर केना हेतै पानि बिना। बे देखियौ चाची एना केना चल जेबै? अरे खा लेना हमरा होटल के कनी खाना टेस्ट कऽ के देख लियौ ना। हाय, हम अपने घर के खाना हम रसगुल्ला खेबै ओ बाबू। कहलहुँ की हाँ कहू ना। आराम करे वाला रूम नहीं है होटल के अंदर? होटल के अंदर तऽ नहि, ओहिके पीछे हैबो छै। कहे चलू ने कनी देखा दू ना हमरा। देखा दू? हाँ एते ठीक है, चलू आओ। ए हम जेबै देखै ला, चलू। हाय ये हाय हाय चल हाय, चुना पहिले लाल, हम नहीं एने जेबै, सुनता। फट। हमरा आँख दुखाई है बुझला की नहीं? चले चले जे है माथा दुखाई है से हो हमरा अपने हमरा तखन दुखाया जाइ छी आराम कऽ ली। हाय, हट हट, तखन से एकरा सबके तल्ला निकलि देखियौ धोतिया के, देखियौ। हाँ पानि हला देलकै, पानि हला देलकै। सुन पहिले हमरा बता तो कथी तखन से जे छै से फुसुर फुसुर चलि रहल छलै? सही से बाबू। अगर हमर असल बेटा छै तऽ तू हमरा जे छै से हमरा माँ, हम माय छो, हमरा बात से नहि छुपैहे। बाबू क्रिया हो केतनो कुछ भऽ जाए लेकिन बात नहीं खोली है, बुझलही? रे दुनू बाप बेटा बैठ के खेब, जगह लगा रही वहां मैं की बात नहीं कहिए खोल का। तो हमरो छिटिंग कला देबा। हम सुन गेलियै ये चाचा। आ की सुनलिए? ए पता चलि गेल अहाँ के जे खेबै हम सब पाइ देबै। ना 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 उ बात ना। कहलियो बौआ अखन तऽ होटले के जे छै से खाना खुबै छियौ और बहुत की जे छै से दोकान आर लऽ जेबो घुमै लए, लेकिन अहाँके सही सही बता की बाबू तोहर जे छै से होटल वाली सब बतियाइ छलो? नहीं कुछो बाबू। आय की हमलो नंबर दिया देबाक ना? तोरतिया देबो बात मैं के नहीं कहिए नहीं तो हमरा चार चोरी के मार मार। आ नहीं दिएलक त हम कहि देबो। यो चाचा दुनू बाप बेटा अब तो हमरा चाची के कहेला। नहीं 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 क्या आप कथी भेलो रे चाची? हे हे जे पैसा कहबै से पैसा देब अहाँ के। नहीं ऊपर से अहाँ के टिप्स दिए पड़त 500 रुपया। हाँ वह वह हाँ, जल्दी दिए में तो कहि कथी जे छै से भऽ रहल छै यौ? कहली कि चाची चाचा अहाँ के बारे में ना, हाँ अहाँ के बारे में चाचा की बोलू त? है बोलू नहीं यौ। 500 देबो तोरा हम। नहीं अब 500 नहीं, अब 1000। चल चल देबो देबो दुनू बाप बेटा मिला के देबो 1000। चल हटा। है की सब भेलै बताउ? हाँ किछो नहीं, कहले कि चाचा अहाँ के तारीफ बड करे है कि लेकिन चाची कते सुंदर है। हम बोले हाँ चाची बड़ नीक बड़ सुंदर। आइ हमरा जे छै से साल गिरल छलै ने, लेकिन रे चाचा, बौआ चुना चाची बड़ सुंदर है हो। जा सुना किया नहीं रहते, सुना किया नहीं रहते। मर कता गेलै बौआ यौ? सुना गेल होते आराम कोइला होटल के अंदर में व्यवस्था है ना। है त बाल बच्चा हमर जेते होटल के। रे चुना लाल, चुना लाल ए बौआ लाजो दीदी गे लाजो दीदी जा कहाँ छै कतो यौ? ई कोन बात भ गेलै? आय देखियौ त ई कोन मौगी से आय जोगार हम लगबै छलियै हमरा बेटा के संगे कहाँ दूना फरार भ गेलै। की भेलै आय? अहाँ के ने होटलो वाली छै त आने हमर बेटा छै। पता नहीं अब ये तब बात करे छले यहाँ पे कहाँ चल गेलै। एक नंबर के कुप्पा तरह के बेटा है। हां हम तखने कहै छलौ कि छड़ा के नहीं अपन साथ नहीं। तखन से तोरा बड़ साइड घाट देख रहल छलियो होटल वाली के साथ। तखन से कहियो हम होटल वाली से किया चोच में चोच मिला के बात करे छै? आय पता नहीं कत जे छै से हमर बेटा के लक कत गया। बात छै त की भ गेलै? आय कत बात की भाई कत गेल अहाँ के होटल वाली या? हम की जाने के लिए तो हम तो अहाँ सबसे बात करे छली ना। चलू खोजे ला, चलू चलू गई में गई में हमर सोन सोना के बेटा। अरे अखने त फिसिर फिसिर बतियाय छलै चलू। बाप रे बाप चलू पहिले बड़ा का कर गेल। जल्दी खोज के लाओ कत गेलै। बाप रे बा, एक नंबर के ई गहन मरुआ है। आय देखियौ तऽ सब्सक्राइबर बाबू, एहन होय के चाही। हम कहलियै हम सेटिंग गेटिंग करबै, ताहि दुआरे फोन नंबर मांगै छलियै। आ देखियौ हमर बेटा केहन खेलकरा भेलै कि हमरा छोड़ि देलकै ताहि पर आ ई अपने लऽ कऽ फिरार भऽ गेलै।